ई बड़ी मिथिला के परिकार मात्र नहीं अछि, बड़ी मिथिला के असली पहचान, संस्कार, संस्कृति और अपनत्व के प्रतीक सेहो रहल अछि। विशेष रूप से ई बड़ी बेटी के पहिल बेर घर अयला से बनायल जाय छै। साथे कोनो तीर्थ स्थल या धाम के यात्रा क के जब घर लौटे छै त विशेष रूप से खाना में ई बड़ी बनायल जाय छै। आ जूड़ शीतल पाबनि में अनिवार्य रूप से हर घर में ई बड़ी बनायल जाइए। नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आई हम मिथिला अंचल के बहुत ही फेमस और ट्रेडिशनल डिश बड़ी के रेसिपी ल के एलहुँ हँ। रेसिपी स्टार्ट करे से पहले यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। रेसिपी कनिको नीक लागत तो वीडियो के लाइक करब, साथे अपन साथी सब में से रेसिपी के जरूर शेयर करब। चलू तो आब बेसी देरी नहीं कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसे पहिले तऽ ई बड़ी बनाबऽ के लेल एहिठाम हम लेलहुँ हँ चना दालि के बेसन। एहिके नीकसँ चालि लै छी। बड़ी बनबैत काल विशेष ध्यान राखब, बेसन नीक क्वालिटी के लेब आ बेसी पुराना नहीं लेब। आब एहिमे हम राखि लै छी कनि हल्दी पाउडर, साथे कनि जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर, आधा चम्मचसँ कनि कम मिर्ची पाउडर और आधा चम्मच नून आ कनि पानि राखि कऽ एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एहिठाम हम 200 ग्राम बेसन लेने छलियै। 1 कप जते पानि लागि गेल एहिके घोड़ामे। पानि कमे कमे के राखब, एके बेर सब पानि देलासँ गीलो भऽ सकैए, ताहि दुआरे। आब एहिके हम कंटिन्यू 7 से 8 मिनट के लेल मिक्स कऽ लै छी। एहिठाम बेसन के एना कऽ कऽ फेटैत 8 मिनट के लगभग भऽ चुकल छै। देख सकै छी एकर कलर पहिले से हल्का लाइट भऽ चुकल छै। जब बेसन नीकसँ फेटा जाइ छै तऽ एकर कलर चेंज भऽ जाइ छै, देख सकै छी। आब एहिके हम पानिमे राखि कऽ चेक कऽ लै छी। ई स्टेप बहुत जरूरी छै बड़ी बनबैत काल। जब एना पानिमे रखबै तऽ ई ऊपर चलि अबै छै जब बेसन नीकसँ फेटा जाइ छै। बेसन फेटलाके बादो यदि पानिमे रखलासँ नहि अलगत तऽ ओहिके बड़ी नहि बनायब, ओकर बड़ी हार्ड बनि जाइ छै। एहिठाम हम छोट छोट दूटा बड़ी राखि कऽ तेलमे सेक लेलियै। आब एहिके हम एकटा बाटीमे गणेश जी के नामसँ चढ़ा देब आ चूल्हामे लक्ष्मी नारायण के नामसँ चढ़ा देब। ई हमर मम्मी कहै छलियै, ताहि दुआरे हम हमेशा बड़ी बनबैत काल एना चढ़ाबै छी। आब हम हाथमे बेसन लऽ कऽ एतऽ मीडियम साइज के गोल गोल बड़ी बना रहल छी। देख सकै छी वीडियोमे। बेसन एतऽ बेसी गील नहि करब, बेसी गील नहि रहै छै तऽ बहुत आसानीसँ ई बड़ीके गोल शेप बनि कऽ तैयार होइ छै। अहिना कऽ एतऽ हम सब तेलमे बड़ी राखि लेलहुँ हँ। एहिके हम एक साइडसँ 2-3 मिनट तक सेका देलहुँ हँ। ताहिके बाद दोसर साइडसँ पलटा लेलियै। दोसरो साइडसँ ई सेका गेल छै, हल्का गोल्डन ब्राउन भऽ चुकल छै, देख सकै छी। बड़ीके बहुत लाल नहि करऽके छै। जब एकर हल्का कलर चेंज भेलैए ताहिके बाद एहिके हम निकालि कऽ राखि लेलहुँ हँ एकटा प्लेटमे। अहिना कऽ सेम प्रोसेससँ बाकी बचल वाला बेसन सबके सेहो हम एतऽ लोहियामे बड़ी बना लेलियै। एहिठाम हम सब बड़ी छानि कऽ रेडी कऽ लेलहुँ हँ। ताहिके बाद आब चलै छी बड़ीके ग्रेवीके लेल मसाला तैयार कऽ लेब। एतऽ हम आदि, लहसुन आ प्याज लऽ लेने छी काटि कऽ, एहिके हम पीस लेलहुँ हँ। एकटा मीडियम साइजके टमाटरके सेहो पीस पीस काटि कऽ अहूके हम पीस लेलहुँ हँ। दोसर बाटीमे एतऽ हम 2 चम्मच ताजा फ्रेश दही राखि लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलियै 1.5 चम्मच मिर्ची पाउडर, साथे 1 चम्मच हल्दी पाउडर और 2 चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर। आ ई एतऽ हम बड़ी जे फेटने छलहुँ हँ उहे पानि घोरि कऽ एहिमे हम राखि लेलियै। आब एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। ई बड़ीमे देबऽ वाला दही बेसी खट्टा नहि लेब, आ एहिके पहिलहे मिक्स कऽ लेबै तऽ ई स्मूथली मिक्स भऽ जाइ छै। एतऽ हम पहिले मिक्स नहि केने छलहुँ हँ तऽ ई कनि टुकड़ा टुकड़ा भऽ गेल छै, देख सकै छी। एहिठाम हमर मसाला सब रेडी भऽ चुकल अछि। आब हम गैस पर एकटा लोहिया चढ़ा देलहुँ हँ। लोहिया नीक जकाँसँ गरम भेलाके बाद एहिमे रखलहुँ हँ सरसों के तेल, साथे तेजपात, सूखल मिरचाइ, आधा चम्मच रखलहुँ हँ जीरा। आब एहिमे हम राखि लै छी पीसल वाला लहसुन प्याज। लहसुन प्याज एतऽ चाहू तऽ अहाँ स्किप भी कऽ सकै छी, यदि नहि खाइ छी तऽ खाली टमाटर और मसाला धऽ कऽ भी बड़ी बना सकै छी। प्याज के 2-3 मिनट तक भुजला के बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ टमाटर। आब ई मसाला के हम 5 से 7 मिनट के लेल नीक जकाँसँ भूजि लेब। एम्हर हम दोसर साइड एकटा बर्तन में धऽ देने छी पानि गरम होबऽ के लेल। जब ई पानि गरम भऽ गेलै ताहिके बाद एहिमे हम बड़ी राखि कऽ 1 उबाल आबऽ देलहुँ हँ। ताहिके बाद गैस ऑफ कऽ कऽ ई बड़ी के झाँपि कऽ साइड में छोड़ि देब। एहिठाम ई प्याज टमाटर के भूजैत 5-7 मिनट के लगभग भऽ चुकल छै, देख सकै छी एकर तेल सब सेपरेट भऽ गेलै। ताहिके बाद ई हम मसाला सब राखि लेलहुँ हँ। एहिठाम ई मसाला रखैत काल गैस के फ्लेम एकदम लो राखब, नहि तऽ दही फाटि जाइ छै। आब एहिके कंटिन्यू चलबिते मिक्स करैत भूजि लेब। एहिठाम ई मसालाके 4 से 5 मिनटके लेल लो फ्लेम पर भुजलाके बाद गैसके फ्लेम मीडियम हाई कऽ कऽ एहिके हम 10 मिनटके लेल आरो भुजि लेब, जब तक कि एकर तेल सेपरेट नहि हेतै ताबे तक। देख सकै छी, मसालाके तेल सब सेपरेट भऽ चुकल छै। आब हम एहिमे राखि लेलहुँ हँ बेसनवला पानि, साथे जे बड़ी चेक केने छलियै सेहो गिलासमे का पानि राखि लेलियै। ताहिके बाद ई बड़ी सेहो राखि लेलहुँ हँ। आब एहिठाम आवश्यकता अनुसार गरम पानि सेहो राखि लेब। 1 चम्मच रखलहुँ हँ नून, साथे आधा चम्मच गरम मसाला। ई होममेड गरम मसाला छै, चाहू तऽ एतऽ रेडीमेड गरम मसाला भी यूज कऽ सकै छी। ताहिके बाद झाँपि कऽ एहिके हम 10 मिनटके लेल बड़का लेलहुँ हँ। एहिठाम बड़ी नीक जकाँ सब बरकि चुकल छै, नीकसँ सिद्ध भऽ गेल छै, देख सकै छी। आब हम गैसके ऑफ कऽ देलहुँ हँ। आब एहि बड़ीमे ऊपरसँ हम राखि लै छी फोरन। 1 चम्मच घी रखलाके बाद एहिमे आधा चम्मच कसूरी मेथी आ साथे लाल मिर्च पाउडर रख लिअ। आब एहिके ऊपरसँ हम राखि लै छी। एना कऽ ऊपरसँ घीके फोरन रखैत काल ध्यान राखब घी जरै नहि, नहि तऽ टेस्ट नीक नहि होइ छै घी बेसी जरलासँ। आब ई बड़ी बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि सर्व करऽ के लेल। देख सकै छी, बड़ी देखते कते टेस्टी लागि रहल छै, खाहू में बहुत टेस्टी होइ छै। मिथिला अंचल में ई बड़ी अनिवार्य रूप से जुड़ शीतल पाबनि में बनायल जाइ छै हर घर में। एकटा बड़ी के एतऽ हम तोड़ियो के देखा दै छी। देख सकै छी, कते आसानी से कटि रहल छै। बहुत नीक जकाँ से गलि जाइ छै। एना कऽ बड़ी मुँह में रखते घुलि जाय वाला बनल अछि बड़ी। एहिके ग्रेवियो कनिक देर छोड़लासँ ई अपने गाढ़ा होइत जाइ छै। ई बड़ीके स्वाद बहुत ही गजब होइ छै। ओहुना अहाँके किछो स्पेशल खायके मोन भेल, तेहनमे ई बड़ी बना कऽ तैयार कऽ सकै छी। एहिके बनबऽके लेल बहुत ही कम सामग्री लगै छै। बस बेसन रहत घरमे तऽ एकरा आरामसँ बना कऽ तैयार कऽ सकै छी। बस ध्यान राखब कि बेसी पुराना बेसन नहि लेब आ कनि क्वालिटी वाला बेसन लेब। एहि बड़ीके अहाँ किछोके साथमे सर्व कऽ कऽ खा सकै छी। एहिके हम सर्व केलहुँ हँ भातके साथमे। भातके साथे ई आओर बहुत टेस्टी लगै छै। यदि रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनलके सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथे कोनो किसिमके सलाह, सुझाव आओर कन्फ्यूजन रहल हैत, सेहो हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब। चलू तऽ आब हम फेरसँ भेटै छी कोनो दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।